विद्यार्थी सब केहन छियै अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब नीक होइब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै, आ संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचे। आजुक वीडियो अछि माध्यमिक स्कूल परीक्षा 2024, अर्थात मैथिलीके जे एग्जाम भेल रहै। मैथिलीके एग्जाम अहाँके 15 फरवरीके जे भेल रहै सेकेण्ड सिटिंगमे, ओकर हम आंसर की उत्तरमाला लऽ के आयल छी। अहाँ सब मिला लिअ। देखियौ, हमरा लग जे ई अहाँके क्वेश्चन कोड अछि, आइ अछि। बाद बाँकी अहाँ सब देख लेबै। वएह क्वेश्चन एहिमे मतलब दोसर जगह हेतै, यानी जे क्वेश्चन मानि लिअ एहिमे 1 नम्बर पर हेतै तऽ अहाँके दोसर सेटमे जे छै से 5 नम्बरमे हेतै, 6 नम्बरमे हेतै। तऽ हमरा लग जे छै से ई आइ सेट अछि। आइ सेट हम उत्तरमाला बाजै छी, अहाँ सब मिला लिअ। ई मैथिलीके क्वेश्चन भऽ गेल। सेकेंडरी स्कूल एग्जामिनेशन 2024, 15 फरवरीके एग्जाम भेल रहै। तऽ चलू, हम आगू बढ़ै छी। एहिमे हम मात्र आंसर बाजब, बाद बाँकी क्वेश्चन अहाँ सब देख लेब। बादमे एकर जे छै से सही ढङ्गसँ विवेचन कऽ के एकटा दोसर वीडियो अपलोड कऽ देब। तऽ देखू, पहिल क्वेश्चन भऽ गेल निह प्लस प्राण क संयोगसँ शब्द बनै अछि, तऽ अहाँके ई कोन बनतै? निष्प्राण, ऑप्शन नंबर सी भऽ गेल। पहिल क्वेश्चन भऽ गेल निह जोड़ प्राण, प्राण क संयोगसँ शब्द बनै अछि, तऽ ऑप्शन नंबर सी भऽ गेल निष्प्राण। तब दोसर क्वेश्चन देखू। दोसर भऽ गेल उद्गम आधार पर शब्दक भेद होइछ, तऽ ई 4टा होइ छै। कते होइ छै? 4टा, ऑप्शन नंबर सी भऽ गेल। तेसर भऽ गेल जातिके आधार पर शब्दक भेद होइत अछि, तऽ ई अहाँके भऽ गेल 5टा। जातिके आधार पर शब्दक भेद होइछ, तऽ ई 5 भऽ जायत, ऑप्शन नंबर डी भऽ गेल। चारिम देखू। चारिम भऽ गेल श्याम गेला उदाहरण अछि, तऽ ई भऽ जायत अहाँके तेसर डी भऽ जायत, ऑप्शन नंबर डी भऽ गेल, तत्कालिक भूतकाल भऽ जायत। ठीक छै। तब देखू, आगू भऽ गेल पाँचम भऽ गेल राम पढ़ैछ उदाहरण अछि। राम पढ़ैछ उदाहरण अछि, तऽ एकर भऽ जायत अहाँके सामान्य वर्तमान काल, ऑप्शन नंबर ए भऽ जायत। ठीक छै। तब एतऽ छठम देखू। छठम भऽ गेल विशेषणक भेद होइछ, तऽ ई ऑप्शन नंबर अहाँके बी भऽ जायत, 4टा। कएटा? 4टा। ठीक छै। सातम देखू, सर्वनाम सर्वनामक भेद अछि, तऽ 6टा, ऑप्शन नंबर सी भऽ जायत। ठीक छै। तब आगू देखू, आठम भऽ गेल छात्र पढ़ि रहल छथि उदाहरण होइत, तऽ ई की हेतै? कर्ता, कर्ता कारकक, ऑप्शन नंबर ए भऽ जायत। ठीक छै। नवम देखू। नवम भेल हे छात्र अहाँ मोनसँ पढ़ू। हे छात्र अहाँ मोनसँ पढ़ू उदाहरण अछि, तऽ ई अहाँके भऽ जायत संबोधन, ऑप्शन नंबर ए भऽ जायत। संबोधन, संबोधन भऽ जायत। तब देखू, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। दसम देखू। दसम भऽ गेल जनक मिथिलाके महाराज छलाह उदाहरण छैक, तऽ ई अहाँके सम्बन्ध भऽ जायत, ऑप्शन नंबर बी भऽ गेल। 11 भऽ गेल मांगन खवासक जन्म भेल छलनि, तऽ ऑप्शन नंबर ए 1908 ईस्वीमे। लक्ष्मण झा पीएचडी क उपाधि प्राप्त कयलनि, तऽ 1949 ईस्वी, ऑप्शन नंबर ए भऽ जायत। 13 देखू, सुभद्र झा क जन्म भेल छलनि, तऽ ऑप्शन नंबर ए भऽ जायत, 1909 ईस्वीमे। 14 भऽ गेल चंदा झा क जन्म भेलनि, तऽ ऑप्शन नंबर ए 1831 ईस्वीमे। 15 भऽ गेल जनक राजवंशक राजधानी कहौलक? तऽ ई अहाँके भऽ गेल ऑप्शन नंबर बी, जनकपुर। 16 भऽ गेल, रामायण शब्दक संधि विच्छेद होइछ? तऽ राम जोड़ आयन, ऑप्शन नंबर सी भऽ गेल। 17 देखू, परोपकार शब्दक संधि विच्छेद अछि? तऽ पर जोड़ उपकार, ऑप्शन नंबर बी भऽ गेल। 18 देखू, सदैव संधि सदैव शब्दक संधि विच्छेद होइत? तऽ सदा जोड़ आयब, सदैव, ऑप्शन नंबर डी भऽ गेल। 19 भऽ गेल, अत्यावश्यक शब्दक संधि विच्छेद होइछ? तऽ अति जोड़ आवश्यक, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। 20 भऽ गेल, जगन्नाथ शब्दक संधि विच्छेद होइत? तऽ एकर भऽ गेल अहाँके जगत जोड़नाथ, ऑप्शन नंबर बी भऽ गेल। एतऽ डर के देखू, डर के होइत अछि, डर शब्दक विशेषण होइछ? तऽ डरल, डेरायल, डेराउत, ई अहाँके ऑप्शन नंबर डी भऽ गेल। ठीक छै। 22 भऽ गेल, महेंद्र शब्दक संधि विच्छेद अछि? तऽ महाजोर इंद्र, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। 23 का देवार्षि शब्दक संधि विच्छेद होइछ? तऽ देव जोड़ ऋषि, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। 24 भऽ गेल, नायक शब्दक संधि विच्छेद होइत? तऽ नायक भऽ जायत नय जोड़ अक, ऑप्शन नंबर ए भऽ गेल, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। 25 के देखू, जगन्नाथ जगन्नाथ शब्द केर संधि विच्छेद होइत अछि? तऽ जगत जोड़नाथ, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। 26 भऽ गेल, आविष्कार शब्द केर संधि विच्छेद होइत? तऽ एकर भऽ गेल आवि जोड़कार, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। 27 भेल, आचार शब्दक अर्थ होइछ? तऽ आचारके भऽ गेल अहाँके, आचारके भऽ गेल आचरण, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। 8 के भऽ गेल, आइध शब्दक अर्थ अछि? तऽ मानसिक कष्ट, ऑप्शन नंबर ए। अचल अचल शब्दक अर्थ होइत अछि? तऽ अचलके भऽ गेल अहाँके स्थिर, स्थिर। तब देखियौ, आवेदन शब्दक अर्थ होइत अछि? तऽ आवेदनके भऽ गेल निवेदन, ऑप्शन नंबर बी भऽ गेल। 31 देखू, सिपाही लड़ैत अछि? तऽ सीमा पर, ऑप्शन नंबर सी। 32 भऽ गेल, सतदल कविता संग्रहक रचयिता छथि? तऽ Kashikant Mishra Madhu, option number C भऽ गेल। ठीक छै, आगू देखू। 33 भऽ गेल, यात्री यात्रीके, यानी वैद्यनाथ मिश्र यात्री भऽ गेल, यात्रीके पहिल कविता छपलनि? तऽ 1929 ईस्वीमे, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। चन्दा झाके पैतृक गाम छलनि? तऽ ऑप्शन नंबर बी भऽ गेल, पिंडारुच्छ। दीनानाथ पाठक बंधुके जन्म स्थान अछि? तऽ टुनही, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। रविन्द्र पदावलीके रचनाकार छथि? तऽ ऑप्शन नंबर डी, रविन्द्रनाथ ठाकुर। फूटल चूड़ी कथा संग्रह छनि? तऽ ऑप्शन नंबर अहाँके बी भऽ गेल, विधानाथ झा विदित क। निज संवाददाता द्वारा निज संवाददाता द्वारा कविता संग्रहक रचयिता छथि तऽ ई अहाँके भऽ गेल Sukant Som, option number D भऽ गेल। 39 भऽ गेल कविता संग्रह हस्तक्षेप केर रचनाकार छथि तऽ अहाँके भऽ गेल Taranand Viyogi, option number B भऽ गेल। 40 के भऽ गेल खोहसँ निष्कैत, खोहसँ निष्कैत कथा संग्रहक रचयिता छथि तऽ Vibha Rani, option number A भऽ गेल। 41 भऽ गेल सीता नाटक केर रचयिता छथि तऽ उमाकान्त भऽ जायत, ऑप्शन नंबर ए। 42 भऽ गेल भारतीय राष्ट्रीय कांग्रेसक स्थापना कयलनि तऽ A O Hume, option number C भऽ गेल। 43 भऽ गेल वैद्यनाथ मिश्र यात्री के साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि तऽ पत्रहीन नग्न गाछ, ऑप्शन नंबर बी भऽ जायत। 44 भऽ गेल हाथक मैल केर अर्थ होइछ तऽ तुच्छ वस्तु, ऑप्शन नंबर ए। 44 भऽ गेल मूड़ी उठायब केर अर्थ होइछ तऽ मूड़ी उठायब केर अर्थ होइत अछि तऽ अहाँके भऽ गेल जिज्ञासा करब। बाँहि पूरब केर अर्थ होइछ तऽ संग देब, ऑप्शन नंबर ए भऽ जायत। 47 देखू, 47 भऽ गेल कपार खायब, कपार खायब केर अर्थ अछि तंग करब, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। 48 भऽ गेल आँखि फेर लेब, आँखि फेर लेब केर अर्थ होइछ तऽ ई भऽ गेल अहाँके बदलब, ऑप्शन नंबर बी भऽ गेल। आगू नाथ नहि पाछू पगहा, 49 के भऽ गेल आगू नाथ न पाछू पगहा केर अर्थ होइछ तऽ अनाथ होइब, बी भऽ गेल ऑप्शन नंबर। 50 भऽ गेल ऊँटक मुँहमे जीरक फोरन, ऊँटक मुँहमे जीरक फोरन केर तात्पर्य अछि तऽ ई अहाँके भऽ जायत थोड़ मात्रामे, थोड़ मात्रामे, ठीक छै। 51 देखू, 51 के अर्थ भऽ गेल साहित्य अकादमी दिल्ली मे मैथिली के प्रतिनिधि छलाह तऽ विधानाथ झा विदित, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। 52 भऽ गेल अम्बेडकर के पीएचडी के उपाधि भेटलनि तऽ 1916 मे, ऑप्शन नंबर सी भऽ गेल। रमानाथ झा के रमानाथ झा के मतानुसार मैथिली मे समासक भेद अछि तऽ कतेक छै? 3टा, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। 54 भऽ गेल अन्हारक पर्यायवाची शब्द होइछ तऽ तम, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। 55 भऽ गेल सोन के पर्यायवाची शब्द अछि तऽ कनक, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। 56 भऽ गेल हवा के पर्यायवाची शब्द होइछ तऽ ई अहाँके भऽ गेल वात, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। 57 के देखू, 57 भऽ गेल शत्रु के पर्यायवाची शब्द होइत तऽ शत्रु के भऽ गेल ऐर, ऑप्शन नंबर ए। इच्छा के पर्यायवाची शब्द होइछ तऽ लिप्सा, आकांक्षा, अभिलाषा तीनू होइ छै, ताहि लऽ के ऑप्शन नंबर डी भऽ गेल। 58 के ऑप्शन नंबर डी, उक्त तीनू। 59 देखू, आकाश क विलोम शब्द अछि तऽ पताल भऽ जायत, ऑप्शन नंबर बी भऽ गेल। 60 के भऽ गेल, जल क विलोम शब्द होइछ तऽ थल भऽ जायत, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। 61 भऽ गेल, प्रयागराजक अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति द्वारा 10टा दुर्लभ प्राचीन मैथिली पोथी प्रकाशित कयल गेल छल, तऽ ई अहाँके ऑप्शन नंबर ए भऽ गेल, 1961 ईस्वीमे, 1961 ईस्वीमे। 62 भऽ गेल, व्याकरण प्रबोध क रचनाकार छथि, तऽ ऑप्शन नंबर अहाँके ए भऽ गेल, भोलालाल दास। 63 भऽ गेल, त्रिभाषा सिद्धांत अछि, तऽ ई अहाँके मातृभाषा, राष्ट्रभाषा, विश्व भाषा तीनू भऽ जाइ छै, तैँ लऽ कऽ ऑप्शन नंबर डी होइत, उक्त तीनू भाषा, ऑप्शन नंबर डी भऽ गेल। 64 भऽ गेल, प्राचीन योजनाक हिसाबसँ कोशीसँ गंडकी धरि मिथिलाके नमती अछि, तऽ ऑप्शन नंबर ए भऽ गेल, 24 योजना। 65 भऽ गेल, गोदावरी दत्त के राष्ट्रपति हाथ, गोदावरी दत्त के राष्ट्रपतिक हाथे श्रेष्ठ शिल्पीक पुरस्कार देल गेलनि, तऽ ई कहिया अहाँके देल गेलनि? तऽ ई अहाँके भऽ जायत ऑप्शन नंबर अहाँके डी भऽ गेल, 1980 ईस्वीमे। 66 भऽ गेल, गोदावरी दत्त व्याख्याता व्याख्याता छलै छलै, तऽ ई अहाँके भऽ जायत ऑप्शन नंबर बी भऽ गेल, ब्रह्मानंद कला महाविद्यालय दरभंगामे। 67 भऽ गेल, काशीकांत मिश्र मधुप क शिक्षण विषय छल, शिक्षण विषय छल संस्कृत, ऑप्शन नंबर अहाँके बी भऽ गेल। 68 भऽ गेल, व्यक्तिगत चिट्ठी पत्री सेहो पदमे लिखथि, तऽ ई अहाँके भऽ गेल मधुप भऽ गेल, ऑप्शन नंबर बी भऽ गेल। 69 भऽ गेल, बाबा नामसँ सम्बोधित छलाह, तऽ वैद्यनाथ मिश्र यात्री। 70 भऽ गेल, सुभद्र झा ज्ञाता छलाह, तऽ ई अहाँके मैथिली, संस्कृत, फ्रेंचक तीनू भाषाके ज्ञातक छलाह, तऽ ऑप्शन नंबर अहाँके डी भऽ गेल। 71 भऽ गेल, मातवर कथा संग्रहक कथाकार छथि, तऽ अशोक भऽ जायत, अशोक भऽ गेल। 72 भऽ गेल, पाठ्य पुस्तकमे महेंद्र मलंगियाके एकांकी अछि, तऽ लेभरा अन्हारमे एकटा इजोत, ऑप्शन नंबर सी भऽ गेल। 73 भऽ गेल, बंग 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 भंग बंग भंग आंदोलन भेल, तऽ 1905 ईस्वीमे, ऑप्शन नंबर अहाँके ए भऽ गेल, ए भऽ जायत, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। चलू, 74 भऽ गेल, बाबा के विजया नामक कृति अछि, तऽ बाबा के विजया नामक कृति अछि, तऽ ई अहाँके उमाकांत के भऽ गेल, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। एकांकी संग्रह सोनक ममता क रचनाकार छथि, तऽ ई अहाँके भऽ गेल Bhagya Narayan Jha, option number A भऽ गेल। लोकके जीवा लेल सबसँ आवश्यक अछि, तऽ ऑप्शन नंबर बी भऽ गेल, हवा। 77 भऽ गेल, एक आदि एक अंत कथा संग्रह अछि, तऽ ई अहाँके भऽ गेल राजमोहन झा क, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। चंद्रमुखी दाई क पुत्र अछि, तऽ फूल, ऑप्शन नंबर सी भऽ गेल। पट्टा छेप, पट्टा छेप उपन्यास लिखलनि तऽ लिली रे, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। भारत छोड़ो आंदोलन भेल तऽ ऑप्शन नंबर ए भऽ गेल 1942 मे। 81 के भऽ गेल कुलीन क स्त्रीलिंग होइ अछि तऽ ई अहाँके भऽ गेल कुलीना, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। बताह क स्त्रीलिंग होइ अछि बताही, ऑप्शन नंबर ए भऽ गेल बताही, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। पितामह, पितामह क स्त्रीलिंग शब्द होइ अछि पितामही, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। 84 देखू, छात्र क बहुवचन होइत छात्रगण, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। कुकर्म, कुकर्म क ओ शब्द में कुकर्म शब्द में उपसर्ग अछि तऽ कु भऽ जायत, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। जेना कु जोड़ देलियै, कर्म में कु लगा देलियै, ठीक छै। 86 देखू, 86 में बेसुराह शब्द में उपसर्ग होइछ तऽ ई भऽ जायत बेसु, राह में जे छै से उपसर्ग हम पहिने लगा देलियै बेसु, तऽ बेसुराह भऽ गेलै, ऑप्शन नंबर एकर डी भऽ गेल। चरवाह में, चरवाह में प्रत्यय पूछि रहल छै तऽ चरवाह में जे छै से वाह भऽ जायत, वाह, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। और 88 देखू, 88 के भऽ गेल पितियौत, पितियौत शब्द में प्रत्यय होइत तऽ अहाँके प्रत्यय पूछि रहल छै तऽ औत भऽ जायत, पित्ती, पित्ती में औत लगा देलकै तऽ पितियौत बनि गेलै। पित्ती यानी काका के कहल जाइ छै, काका में यानी पित औत, पितियौत औत भऽ जायत। तब देखियौ ऑप्शन नंबर ए भऽ गेल 88 के। 89 भऽ गेल क्षमा का विशेषण होइछ तऽ क्षम्य, ऑप्शन नंबर सी भऽ गेल। 90 भऽ गेल कवि जोड़ ईश्वर, कवीश्वर के उदाहरण थिक दीर्घ संधि भऽ गेल, दीर्घ संधि का ऑप्शन नंबर ए भऽ गेल। 91 के भऽ गेल पैनबट, पैनबट के भऽ गेल अहाँके समासक भेदक अंतर्गत अबै अछि तऽ ऑप्शन नंबर डी भऽ गेल द्वंद्वक। 92 के भऽ गेल पतझड़ शब्द समासक भेदक अंतर्गत अबैत अछि तऽ ई अहाँके भऽ गेल पतझड़ भऽ गेल बहुव्रीहिक, बहुव्रीहिक शब्दक आ समास के अंतर्गत अबै अछि तऽ ऑप्शन नंबर ए भऽ गेल। एतऽ देखू विद्यापति पोथी लिखलनि तऽ संस्कृत, अवहट्ठ, मैथिली तीनू भाषामे लिखने छथि तऽ तैं लऽ कऽ ऑप्शन नंबर डी भऽ जायत उक्त तीनू भाषामे। 94 देखू चंदा झा के निधन भेलनि तऽ 1907, ऑप्शन नंबर सी भऽ जायत। 95 देखू प्रवास जीवन पोथी के रचनाकार छथि तऽ सुभद्र झा, ऑप्शन नंबर ए भऽ जायत। 96 देखू लक्ष्मण झा के आदर्श पुरुष छलथिन तऽ गांधी जी, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। 97 के भऽ गेल मांगन खवासा वाद्य यंत्र छल, मांगन खवासा के वाद्य यंत्र छल तऽ बांसुरी, ऑप्शन नंबर ए भऽ जायत। 98 देखू मांगन खवासा, मांगन खवास प्रख्यात संगीतज्ञक बेसी प्रिय छलाह तऽ ई अहाँके भऽ जायत पंडित ओंकार नाथ ठाकुरक, ऑप्शन नंबर ए भऽ जायत। 99 भऽ गेल a history of Maithili literature का रचनाकार छथि तऽ जयकांत मिश्र, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। लिली रे के साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि? तऽ कोन पर भेटल अछि? तऽ मरीचिका पर, ऑप्शन नंबर बी भऽ गेल। तऽ ई ऑब्जेक्टिव अहाँके समाप्त भेल। अहाँ सब मिला लिअ आओर अहाँ सब सब्सक्राइब केनाइ नहि भूलब, नहि तऽ आगामी वीडियो अहाँ लग नहि पहुँचत। धन्यवाद। आओर एकरा जमिके शेयर करू, अहाँके सङ्गी साथी जते गोटे अछि मैथिली रखने छनि हुनका सबके जमिकऽ शेयर करू ताकि हुनको लाभ भेटतनि।